सुपर का आइटम छै। आब तऽ हमरा पंडीजी के कहि के एहि माल से जोगाड़ लगबैये के पड़तै। ऐसे सुंदर एहि धरती पर हमरा लगैया नहि छै कतौ। एहि दुआरे आइ पंडीजी हमरा पहुँचे के छै, एहि माल के हमरा जोगाड़ लगबै के छै जे ई माल कतऽ के छियै, कोन देश के छियै। इएह माल से हमर सब एन्जॉय पूरा भऽ जेतै, सब मनोरंजन पूरा भऽ जेतै। ई पंडीजी के एकरे डिटेल खोजबै के भेजै के छै। पंडीजी गेलै कतऽ? पंडीजी जे एकरा से जोगाड़ लगा देतै तऽ हमर सब जे छै ई जरलाहा काया के कंचन भऽ जेतै। भाई एकरा बहुत जल्दी पता करे पड़तै, बहुत गजब के आइटम छै, के छै जल्दी पता करे पड़तै। यो भाई जे करे के जल्दी कर। हाँ छौड़ा सबके नींदे उड़ा हराम कर देले। आरो बच्चा देखो देखो यो गिलास गिलास राखू। वाह। आई, पीछे क्यों कर रहे हो? आज तक लड़की नहीं देखे हो क्या? Love you, I love you, I love you, I love you, I love you. I love you का मतलब है तुम्हें पता है? I love you too. I love you, I love you, I I love miss you. अब 12 लड़के सब गांव की कहीं का, जैसे आज तक किसी लड़की को ही नहीं देखे हो, ऐसे क्यों देख रहे हो? नहीं की आज के बाद ना आसपास भी नजर आ गए ना तो फिर देख लेना। एगो पप्पी देना। पप्पी चाहिए तुमको, पप्पी चाहिए तुमको, पप्पी चाहिए तुमको। आज के बाद अगर आसपास भी नजर आए ना मेरे, तो यहाँ से यहाँ तक ऐसा दशा करूंगी ना जो दोबारा ना पप्पी के लायक भी नहीं रहोगे। मुझसे पप्पी पप्पी I love चाहिए। you, I love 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 you. I love you too. तुमको भी, तुमको मार भी, मार मार भने मार मार मार। तुम सबको I love you. दूर रहो, दूर रहो पहले मुझसे, हम दूर तोरा रहो, संगे रहै ला चाहे। दूर रहो मुझसे, ठीक है ना? ना हमरा अगर दूर नहीं रहे ना तो तुम्हारा यहाँ से यहाँ तक ऐसा दशा करूंगी ना जो तुम कभी देखने लायक नहीं तोरा रह जाओगे। सब दिन हम ई गोर टांग के जातबो, बुझली की? दूर रहो। हैं? जाओ। हमरा राखि ले। जाओ तुम लोग, तुम लोग को और कोई काम धाम नहीं है क्या? आ जाते हो फ्री में बैठे हुए लड़की को देखने के लिए। हमरा से लव करबी? हमरा से तुमको लव करना है? लव का भूत सवार है, लव का भूत सवार है, लव का भूत सवार। चल हमरा संगे चल। लव करना तुम्हारे चल साथ। चल चल चल। हाँ, हम लग के जेबो, हम अपना जे आज के बाद तुम लोग दिखाई भी दिए ना कहीं, तब मैं तुम लोग को बताती हूँ। नहीं संग तोड़ छोड़बो। गई हमर खुआ मलाई जान, हमर घर वाला बना लेना। I love you too. Love कऽ लेने के तोरा जैसन लड़की के नहीं देखले छलियो। सर छोड़बा जका पाछू पाछू सब नहीं कहै छै तो तू का पटेल सब टी कपार में हमरे ल सटल छली, धरफड़ाल छली, सब ई निकम्मा पार्टनर हमरे छली। रे भाई माइल भी मिल बांट के खो ने सब कोई। आरो पर मिल बांट के खेबी। तो की करबी अकेले थोड़े खेबी? ने छियो। मारि देबो हम, जान देबो पक्का। आरो माल तऽ सुपर छै, एहि माल के बिना हमरा चैन नहि होतै, माल के छोड़बै नहि। आइ पता लगाइए के रहबै ई माल कतऽ के छियै आ यौ कोन भाई। खजाना के छियै। माल बड़ा मस्त भी है एकदम, एकरा जैसन लड़के कतौ नहीं देखलियो। हाँ? हाँ। माल बहुत टन छौ दोस्त। टन छै? चल चल दोस्त, पहले पता लगबै छी। मतलब तोरा आर के मुंह से लेट टपकै छौ? काटि देबो मुंह के। पहिले हम पता लगबै छियै कतऽ के छियै। तोरा आर के भौजी छियौ, तोरा आर कोनो परेशानी नहि करी, भौजियो लेकिन के चल तारा पता मजा कर। ना चल देबे। अरे साइड संगे मजा देबो, चल चल। ये अहाँ से हमरा किछु बात करैके अछि। हमरा से की बात करे के ये अहाँके? बात करे के ये तो हम रास्ता पर नहीं बात कर सकै छी अहाँ से। चलू कतौ बैस के बतियाइ छी। हे तऽ लिए चलू। हमरा अहाँ कतऽ लऽ लिअ? देखे नहीं छियै, बाध छै, एतऽ कोई नहीं देखते अपना दुनू के। की गप करे के ये बाजू? हमरा और हमर मम्मी पापा के बेइज्जत के लिए अहाँके नीक लगल? हम कहियो नहीं अहाँके मम्मी पापा के बेइज्जत केलहुँ। नहीं केलिए बेइज्जत तऽ कथी लए बोललियै हमर मम्मी पापा के? हम किया बजायब? हम अहाँके मम्मी पापा के कहियो नहीं बजेलहुँ आ ना बेइज्जत केलहुँ। आ हमरा तऽ हमरा लव मैरिज शादी करे के ये। की अहाँ लव मैरिज शादी कऽ के खुश रहबै? की खासियत छै ओहिमे? तऽ अरेंजे मैरिज कऽ के कोन खुश छै? कोना नहि खुश होइ छै? नहि। मम्मी पापा के विचार से शादी करे लोग तऽ बहुत खुशी से जिंदगी बितबै है, बहुत नीक जाँच से रहै छै। पूरा समाज के लोग नीक कहै छै कि देखी फलना के बेटी फलना के बेटा, दुनटा के आत्म विश्वास, दू आत्मा के प्रेम मिलन भऽ कऽ शादी भेलै। समाज में कते लोग नीक, कते नीक से सोचे है, लेकिन फिर भी हमर मम्मी पापा के अहाँ बेइज्जत केलियै, ई हमरा बढ़िआँ नहि लगल। कहि देलहुँ ने कि हम अहाँके मम्मी पापाके बेइज्जत नहि केलहुँ। आ जहाँ तक बात रहि गेलै कि अरेंज मैरेजमे लोक खुश रहै छै समाजके खुशीके लेल, अपना परिवारके खुशीके लेल, माय बापके खुशीके लेल, हमरा तऽ नहि लगै कि कोइ लड़की अरेंज मैरेज कयलासँ खुश है। जकरा देखलियै यऽ तकरा ककरो घरेवाला छोड़ि देने छै, ककरो घरवाला कमाइए घोटाइके नहि दै छै, आ सालों से बाप महतारीके माथा पर आके बैसल छै। हमरा तऽ नहि लगै कि कोइ समाज ओकरा गेल हेतै, कोइ कोइ ढङ्गके पुराबा करे या कोइ मुसीबतके समाधान निकालऽ गेल होतै, कोइ समाज, कोइ फैमिलीवाला या बाप महतारी, हमरा नहि लगैए। एहि लेल हमरा लगैए कि दुख हो सुख हो कुछ भी हो, लव मैरेज करू आ अपन जिन्दगी खुद स्वर्ग बनाउ। देखियौ, लव मैरेज अहाँ कहै छियै ने, love marriage, love marriage, love marriage कऽ कऽ एहि दुनिआँमे आइ तक नहि देखलियै हम ककरो खुश रहैत, आ नहि रहतै। लेकिन अहाँके लव मैरेजके भूत सवार अछि ने, अहाँके बहुत गलत सोच अछि, गलत दिमाग लगेने छी अहाँ ई। तऽ अरेंजे मैरेज केलासँ कोन खुश छै कहू तऽ? लव मैरेज शादी जे करबै तऽ हमरा दुख होतै सुख होतै हम खुदे झेलबै, हमरा माय बापके नहि झेलऽ पड़तै। अरेंज मैरेज जे कऽ लेबै माय बापके मर्जीसँ, आ दुख जे हेतै तऽ हमरा माय बापके भी हमरा कहीं ने कहीं तकलीफ कहीं ने कहीं भऽ सकै छै। लव मैरेज शादी करै छै आदमी तऽ अपन जिन्दगी अपने स्वर्ग तऽ बनाबै छै। एहि लेल जब करी तऽ लव मैरेज शादी करी, अपन टेंशन अपना पास रखी। देखियौ, इएह कमी हमरा अहाँके समाजमे छै। जे मम्मी पापाके बात नहि करै है ओ दर दर के ठोकर खा कऽ पूरा समाज की, पूरा गाँवमे, पूरा दुनिया, हर बाजार, हर शहरमे ओ धोखा खाइ छै। किया धोखा खाइ छै? कि मतलब माय बाप जन्म देलकै ने, माय बाप जन्म देलकै तऽ ओकर पालन नहि करबै ने तऽ ओ कहियो जिन्दगीमे नहि सुख रहतै। ठीक छै, अहाँके लव मैरेजके भूत सवारी अछि तऽ अहाँके सोच छियै, हम की कहब, लेकिन कहियो भी ककरो मम्मी पापाके एहन बेइज्जत नहि करैके कोशिश करब। हमरा ई सब पुरान बात छै, हमरा ई सब चीज पर ध्यान नहि देबऽके यऽ। हमरा तऽ जब हम करब तऽ हम लवे मैरेज शादी करब। अहाँ सबके जे सोचैके यऽ सोचू। ओना हमरा लेट भऽ रहल यऽ, हम घर जाइ छी। ठीक यऽ, अब अहूँ जाउ। ठीक छै ने, कोन बात छै। अहाँ सन सन लड़की हमरो बहुत मिलतै। जब हम शादी करबै तऽ मम्मी पापाके विचारसँ करबै।